दुनियादारी के टेंशन छोड़ू, चल बिंदास रहे के। देखै छियै, जकरा घरमे जवान बेटी रहतै तकर माय की कहै छै जे झाड़ू बहारू करतै। जे कह सोचै छियै हमहूँ कि जे जतै सासुर तऽ करही पड़तै जीवन भर, ताहि दुआरे नहि करऽ दै छी। लेकिन एहनो नहि छै कि लूर ढंग नहि सिखतै। अङ्गना घर थारी पीढ़ी केने रहै छी, तकरे देह लीभल रहै छै। लेकिन हमरा बेटीके की जाने गेलियै, आँय, कोन घरमे जतै, की करतै, नहि करतै। भनसा करू, भात करू, सब किछु अपने करू। है, कतऽ चलि गेलही फेर तू? आबै छी हुनकर बहिना के घरे से। आगे अखनो के समय में अहिना बहिना टोल पड़ोस में बुला जाइ छै जवान बेटी। गी मैं तू किया हरदम ई पुराना ख्यालात में जियत रहै छी? दुनिया कहाँ से कहाँ गेलै, लेकिन अभी भी तोरा सोच नहीं बदललो हन? आँ? ना, नया ख्यालात में की होइ छै कि कुमार बेटी, जवान बेटी अंगने अंगने बौअतै, कोनो कहै छै जे सखी बहिनपा के एहन एहन से रहतै साथी संगत के जे भर गाँव बौअतै या अंगना घर के टहल टिकोला नहीं भोर करतै। गाँव कतौ लिखल नहि जाइ रहै छी। छी, बुझलिही? कतऽ हम जाइ अपना छी? बहिना के घरे जाइ छी, बबितिया नहि छौ, ओकरा घरे जाइ। नहि जो, सब बहिना एक रंग के नहीं होइ छै। तोरा कहियो केओ ओकर छौड़ी चाल गलत लागै छौ? आँय? हम ई नहि कहै छी ककरो बेटी के गलत छी, हम अपना के देखबै। अपना के देखै छै। हम तब तोरा संगी देखबै। साथी लग नहि जेबै घूमै ना, फिरै कोनो लए? जरूरी नहि छै। सुन ना। सुन न। ओकर चल। भौजी नहि छौ? उ हम नहि जानै छी। ओकर भौजी जे रहै लोन लाब की बाप रे, रंग बिरंग के ना ओकरा बुझे लुइर छै, ओकरा लग बैठली। हम उ लुरगर छी बौआ के घर में ना। आई गदीला की करै छी, गदीला पर कपड़ा जे बैसबै, साड़ी फाटल छी से बैसबै, सिखा देबो। सासुर जेबही ने तऽ लोक पूछतौ जे की कहै छै, ई करबै कि नहि, ओ करबै कि नहि। लू ढंग भेलै ई घर के औरत के, घर के बोझ उठाबे पड़ै छै। तू किया नहि समझै छै? बियाह होइ छै तकरा बाद एकटा घर के बोझ उठा। कथी एकरा समझाबै छियै? रखियौ। हैं? आ ये घर में जवान बेटी छी तकरा लू ढंग नहीं ओ सिखाबै। समझैया आ बड़ा अहाँके बात केलक, अभी जाय ला तैयार करै छै, जाय ला तैयार है कतौ? हाँ बाबू, तू शुरू भऽ जा, मैं से शुरू केना न होबे? ना बाबू, हैं? तऽ पागल छी, मैं पागल छी। ना। आ तोरा जन्मनी तऽ तू बहुत समझदार। एगो बात कह, बियाह हेतै तऽ ससुरारि जेबै, आब ओ घर से बाहर नहीं निकल देतै। तोहर मन तकर बाद तऽ माथा पर बोझ हमरा तोहर रहबे मन ना की करतै। सासुर जेबही, कोनो लू ढंग के शिकायत जतै हमरा लग, हमरा जे गारि पड़तै आ शिकायत करतै जे मतारी केहन रही, लू ढंग नहीं सिखल। नहि सिखेलकै, सही ने बात है? ई सिखेतै के? ई माँ चाहै छै कि इएह हम सुनू? नहि नहि, ई बात जे माँ कहै सुन ना, तू कहलही ए तऽ बुआ। बाबू टीवी कीन के आनि देलकौ ना। तू आनि घर में टीवी देख समय बचै छौ तऽ सिलाई कटाई बुनाई सिखा देलियौ ना। अदौरी पारऽ के सिखा देबौ, की कहै छै, चाउर कुटऽ के सिखा देबौ, सब किछो सिखा देबौ। बेटी औरत के घर में काम के कमी नहीं रहै छै। नहीं जा ककरो अंगना घर की समय आ- हाँ खराब आ छी। काल्हि जे रोटी बस जरले ले रोटी बनेलक ई, ओहो अभी रोटियो बेलनाइ नहि सही से सिखलक हन। आ बाबू, सासुर जेतै तऽ उलहन ओ जे देतै सब हमरा। ओते टेंशन नहि ले। आँय, केना टेंशन लेबै? आब सब देखो, ई बाबुए रंग जकाँ बिरंग नहि के- रहतौ। रंग हैं? बिरंग के मियाँ मशीन एलै है ना? की? आटा सान को में धऽ देबै, रोटी बेल के निकलि जेतै। सब्जियो नहि बनबैते ने तऽ यूट्यूब में देख के बना लेबै ओते। आ नीमक नीमक नूनगर से दाइलो रहै हे नूनगर के। बाबू, यूट्यूब पर भी ना उहे वीडियो डालल रहै छै जकरा लूर रहै लूर छै रहै। बना के आ तऽ डालले रहै छै। तोरो लूर रहतौ तऽ ना, जँ ककरो लूरे नहि रहितियै तऽ यूट्यूब पर बना के डालले रहितियै। अरे तऽ शादी दुनू बियाह मिल तक कऽ उलहन पागल देतै। बनेने रहै छै, दुनू मिल जे कऽ खानो पागल बना केहन बनेने। छलै माय के जे खानो बना नहि सिखेलकै। बाबू, तू चलिए, स्वयं सिखा दियौ ओते। गे गे। राख तऽ। ये छौरी कतौ चलि जाइ छी आ 3 घंटा 4 घंटा, हमरा कहै छै आधे घंटा मे अबै छी, 10 मिनट मे अबै छी, फल्लाँ काकी ई ओतऽ सब चिन्नी छोरी अहाँ के ओतऽ। दुलार प्यार से बसल जाय, उ जतऽ मन ततऽ चलि जाय, अहूँ फ्री कऽ दै तऽ छी। अहाँ की कहै छियै? बिना हैं? गलतिये देखने ओकरा कोठी खसा के मारि दियै? नहि मारै लए कहलियै अहाँके। आ तऽ ओकरा समझैयौ प्रेम माय से, बाप गुस्सा कऽ छियै, के नहि। हम सब अपन कर्तव्य करबै, बुझली? हमर बात हम तऽ कहलियै नहिये की, अहाँ हँ। नहि होइ छै तऽ छोरी जुआन भऽ गेलै, बुझली? हम्म। आ ओटियाबैत रहू। कहै छै बेटी वाला के बहुत टेंशन रहै छै। ओटियाबैत रहू कहीं नीक लड़का अगर नीक लड़का मिलत हँ। ओकरा हम हँ, भाँज लगतै निमाहि ने। देबै। कऽ लेबै। अगिला साल तऽ कऽ लेबै। करही के छै, खाली मुँह धो लेलियै? हँ। दूरा पर बैसू। आउ, चाय लऽ के आउ, कनि चाय पी लै छी। चाय लेबै? हँ। लिअ, आबै छी। अमर रहेगा याद करे। कतऽ रहि गेलै पता नहि। एक तऽ हमर माय माथा खराब केने रहै छै। जखनी घरसँ निकलै छै तखनी एकदमसँ दिमागके लागै छै कि दही बनेने रहै छै। गुस्सा तऽ एते उठैत रहैए, माय नहि रहितै ने तऽ। की हाल? बढ़िया छियै? ठीक छै, अहाँ अपन अहाँ लए बताउ। देखियौ, हम भोरे भोरे सजि सवरि के नहा धो के एलियै हन। प्यार करै अहाँ छी। तऽ एना बजै छी कि जेना हम उठि कऽ आ सीधे दौड़ल एली हन तऽ। आ पियर पियर पहिने छै, जेना ने कहै दिलवा ले गइल। अच्छा। दिलवा ले गइल पियर की फराक वाली, तेहने लगै छै। आ सही पूछू तऽ दिल अहाँ चोरा लेने छी, एक कतौ मने नहि लगै, बुझलियै? आ जब अहाँके नहि देखै छी ने तऽ बुझियौ हमरा बेचैनी छा जाइ है। अच्छा। हम तऽ कहै छी कि एकरे तऽ कहै छै प्यार। अरे, जे प्यारमे बेचैनी नहि छैले, जे प्यारमे तड़प नहि एलै, तऽ ओ प्यार फिर कोन वएह काम के? आ मन करै है कि कते जल्दी जे है ने अपना, की कहू, एखन जे कहैके यऽ से कहू। अहाँ एते टाइम किया लगबैत रहै छियै? अहाँके पता यऽ ने जे ओहिना हमरा घरसँ निकले पर आफत केने रहै छै हमर माय बाबू। कतेक मुश्किलसँ बहाना बना बना कऽ हम आबै छी अहाँसँ मिलै लए। मम्मी रोकैत रहै है? अरे जुआन जहान भऽ गेलै, समय खराब छै, हर माय बापके फर्ज होइ छै ने। छुप छुपा के जब माय बाबू नहीं रहे तभी आयल करू। हम तऽ कहै छी दिनमे 2-3 बेर मिलल करू, हमरा मोने नहि लगैत रहै। एक बेर मिलै लए तऽ अहाँ एते इंतजार कराबै छियै, 2-3 बेर मिलबै तऽ पता छै अबरी एबै तऽ पौरके जेबै मिल कऽ अहाँसँ। नहीं ये हाँ, अभी एलियै ना तऽ अभी आधा एक घंटा तक रहू, बुझलियै? ओते काल हम समय नहि देब, 10 से 15 मिनट मिलू ताकि केकरो शक नहि होय और हमरा दुनूके प्यार बहुत बरकरार रहे। कहली कि कब तक हम इंतजार करबै, शादी कहिया करबै हमरा से? ये बहुत जल्दी शादी करबै, बुझलियै? आ एहन शादी करबै ना कि लोक याद करतै, बुझलियै? हाँ, अगर मम्मी पापा नहीं तैयार होते ना, फरार भऽ जाके भाग्य के कऽ लेबै। देखै छियै गाँव घरमे क्या भागै के नहि छै, एतै शादी करबै माय बापके मना कऽ। और अच्छा मानि गेलै तऽ ठीक है, लेकिन हमर बाबू नहि मान। नहि बुझलियै? अच्छा, तैयो ओ सब मना छोड़ू। लेबै। ओ सब छोड़ू, नहि मानतै तऽ मानतै, नहि मानतै तऽ बादमे बुझल जेतै, दुनू आदमी फैसला लैए लेबै। लेकिन हे, हम एतने अहाँसँ रिक्वेस्ट करै छी कि जे हमरा साथ नहि छोड़ब कहियो, किएकि आइ काल्हि देखै छियै प्यारमे ने छौड़ा छौड़ी प्रेम कऽ लै छै आ सपना देखा दै छै, आ फेर यूज कयल भऽ जाइ छै तऽ छौड़ीके छोड़ि कऽ हमरा छौड़ा पर दोसर संगे विश्वास चलि नहीं है, हम कहियो अहाँके साथ नहि छोड़ब, बुझलियै? सचमे? सचमे। हमर क्रिया खाउ तऽ ये अहाँके की और कुछ, हमरा फुल्ली विश्वास के ओहने साथ छोड़बै, हमहूँ नहि छोड़बै। और सुनू ने, एना बातचीत कहिया तक करबै? हाँ, मतलब हाँ हम बुझै छी, बुझै छी। जल्दी जे है सुन ने, टाइम बहुते भऽ गेलै, आब ज्यादा टाइम नहि हम देब। इएह तऽ दिक्कत है। हम जाइ छी, किएकि पता है हमर मम्मी आर पप्पा दुनू रहै हमरा घेरने, हम भागि कऽ एली हन ओहिठामसँ। कहीं चलि जेतै हमरा सहेलीके घरे सुनू ने। खोजै लए, अगर ओतऽसँ पोल साँझमे खुलि जेतै। मिलब, साँझमे। ठीक छै। चलू ठीक। कते दिनसँ कहै छलै अबै लए। लाली, लाली, घरेमे रहै छियै हरदम? हैं? आउ ने, बैसू ने, लिउ आउ। की कहै छी, घरेमे काज तते भऽ जाइ छी ने, नहि जाइ छी कतौ। केना केना मोन पड़ि गेल? मोन केना पड़तै से पहिले कहू। अहाँके नहि मोन पड़ैया कि नहि? आ हमरा तऽ याद आबि जाइ छै तऽ हम तऽ आबि कऽ मिल लै जाइ छी। छी ककरो आँय? अंगना घर किछो बाजू तैयो, नहि बाजू तैयो, के आयल छलै तऽ फलनी है, के बजलै तऽ चिलनी है, नहियो बाजू तऽ अपना देखियौ, घरमे रहै छी। ओ तऽ बुझलियै अपने घरमे रहै छी, लेकिन तैयो तऽ आदमीके होइ छै कि नहि, जकरासँ जकरा प्रेम रहै छै तऽ ओ लोक एबे जेबे करै छै, एले जेले से लोकके हँ, से तऽ ठीके कहै। आँय, व्यवहार बनै छै। ई कहै छी, अहाँ जे कहने रहियै कि ने जे एगो मतलब लड़का खोजै लए शनिचरी लए, नहि कहने रहियै? हम के नहि उएह चाहै छै दुआरे जे नीक एलियै। घर बर हँ तऽ खोज के राखी आ बेटी के बियाह कर। तऽ उएह दुआरे देखलियै? हम एलहुँ हन। हँ, देखलियै हन, हमरा नैहरमे की केना छै? बड़ नीक लड़का छै, बुझलियै? आ ओ टीचर छै, दूटा बच्चा छै, बुझलियै? आ ई जे बुझबै जे 10 साल ओकरा बियाहके भेल छै, से नहि भेल छै। कनिआँके कोनो बीमारी तीमारी किछो भऽ गेलै, ओहिमे खतम भऽ गेलै। तऽ आ बहुत धनिक छै। आ जखने लड़का टीचर छै तऽ कहू ओकरा तऽ सबकिछुके कोनो कमी नहि छै। 40-50 देखियौ, हजार के महीना तऽ हम उठाबैत अहाँके हेतै। लड़का बताबऽ कहने छलियै, लड़का के परिवार बताबऽ नहि कहने छलियै जे दूटा बच्चा छै, जमीन छै, जत्था छै, बुझली? हमरा बेटी के दीवार नहि लागल छै आ हमर बेटी कोनो कुलक्षणी नहि छै, तऽ बुझली? एना जे- बच्चलन नहि छै। सुनू, एना जे अहाँ बजै छियै तऽ हम कुलक्षणी कहलियै हन? हैं, उ ना हमर कुमारे बेटी रहतै। दुत्ती छै जे हम दुत्ती दमाद कऽ लिअ? सुनू, ओकर नहि बियाह हेतै, अहाँ जे एना ओकर बाजै नहि छियै बियाह होतै। ने कि ओकरो तऽ कतौ बियाह बियाहे हेतै, हेतै। बियाह होतै तऽ दोसर जगह करबै ने। ओकरा लेल द्वितीय लड़की देखबै, गरीब के बेटी देखबै, जकरा माय बाप नहि छी, पिती पितियान चाहे मामा मामी ओकरा पोसने होतै, पालने होतै, तेहन लड़की देखियौ। आँय, अखन ओकर बाप जिंदा छी, ओकर माय जिंदा छी। अरे तऽ बाप जिंदा छै, माय जिंदा हमर छै, बेटी अहाँ कहबै चोरनी जे हम छिनरी नहि नहि करबै, छी। बुझलियै? जे छै से कहै छी जे चोरनी भगवान के छिनरी तऽ हम कहबै माथ पर हम मुत देलकै छै, जहाँ ना होइ छै, बुझली? माथ पर मुत देलकै, हेर देलकै, हमरा तू सब तऽ बे बच्चा छी, ओकरा लड़ाइ टीचर के छी। मोन या तऽ हाँ? लड़ लिअ, जमीन बुझलियै? जथा लके हमर बेटी जमीन जथा चाटत। लऽ कऽ चाटत हाँ? करै छै। दू तीन मर्दबा के आदमी कलंक के लके लास्ट में एहन कोनो चीज होइ छै तऽ जमीने जथा पर लोग जाइ छै, जमीने बुझलियै? जथा जकरा पर। नहि रहै छै से रोड पर चलि जाइ छै। ना लड़का नीक भेटै छी तऽ सब किछु स्वर्गे छी। लड़का स्वर्गे छै। आ एना नहि हम तऽ भऽ बड़का जाइ पाप छै। केली जे अहाँके हाँ। कहली लड़का देखाबे पाप ला। केलहुँ तऽ हमरा बुझली? कहलहुँ। हाँ तऽ लड़का बताबे ला कहलियै तऽ द्वितीय लड़का नहीं कहलियै बताबे ला, बुझली? अरे तऽ हमरा जे कहलहुँ तऽ जे हम देखलियै से अहाँके कहलहुँ, अहाँके मर्जी। हमर अहाँ बेटी पढ़िए पढ़ल कऽ लिखल यऽ, लड़का लुरगर करै छी, ढंगर से यऽ, कहू ने इएह पहिले। द्वितीय भातार आँय? चढ़ल। हतार तोड़ ले। एहन हो तऽ हमरा अंगना में कदम नहीं रखब से कह दै छी के पहिले। अहाँ अंगना बुझली? भात रोटी मांगे ला आबै हाँ, छी? से केहन मांगे? से से केहन कहू ने, हमरा अपना ने भगवान ना हमरा भतार के बाह छियै हमरा से के बाह छियै अहाँ से के आग ढार दे बुझलियै तऽ तोरा से के आग ढार गाछी में के चूल्हे में के झरका देबै हन से तोरा से के मखने जा के हमरा के हमरा के जत्ती घर वाला खाली चल जतो बुझलियै एतना ही हमर नीच गिरल बुझलक धोछिया चल हमर दे निकल निकल हमरा अपने अंगना छा से। निराशी तू अपने छे बुझलियै निकल अंगना से ना, अंगना वाली भतार के भतार अंगना छौ। भतार के तोरा भतार भतार के अंगना छौ, छौ, बुझलियै? हाँ गे। हमर से भतार छौ, हाँ गे। हमर ससुर भतार मुँह छौ। में हक देबो भतार के के। अपना के है गेले ना मुंह में है कहै है गेले जुत्ती से बियाह कर ली, जुत्ती से बियाह कर ली। मुतनी पदनी छेरनी ना कहाँ के कहै रहै छी। शरम नहि होय हो विचार नहि होय सब कथी भाषा करब? बोलै छै भीड़ भुला के तोरा भतार के कौर में राख देलियै के कोर भीड़ में भुला राख के तोरा देलियै, ससुर के कौर में राख देलियै हमर भतार को देतौ हाँ, भीड़, बुझलियै? कहीं ना आवेला जे मुँह में हाँ, पटक के हेक देबो। के तू कहीं ना। अच्छा ओहि दिन दाम भाग हमरा अंगना से, तऽ झाड़ू से झाड़ू निर्लाजी देबो हम। कहाँ कनी झाड़ू भाग झाड़ू हमरा आइ कनी निर्लाजी पति बेस हमरा नहि कहल करी जुत्ती घर, आ देखियै जुत्ती जमा करू। सुसुआ ले के विदा भऽ जेतौ तऽ तोरा भतार के मुँह में धऽ देबो गे तोरा देवता घर में धऽ देबो गे मन जरौनी दुत्ती घर वाला करू ने जमा करू ने नहि कहै छै चदरा चदरा बेच देबै लेकिन बेटी हमर अगर नीक रहतै आ छे बेटी हमर नीक छैहे की करबै नीक करबै दू कट्ठा बेच देबै लेकिन नीक कऽ के देखा देबै तोरा पहिल पहिलौट के मंग जरौनी दुत्ती करिए जा हो गेलै लेट हो गेलै खेती में जाइके है मोरा काका हाँ हाँ कहाँ जाइ छौ कहाँ जाइ छी चौक दी जाइ छी चौक चौराहा बूढ़ सूढ़ के कामे की है तो एते सुबह सुबह जेबा तऽ सुबह में चाय ना मिले है ना चाय पी ले जाइ छियै आ कहलियै एगो बात कहै के छला की? अहाँ ध्यान नहि दै छौ सुनी ई समिति दीदी पर हाँ? की भेलै से हो हम तऽ सुनै छियै कि कलुआ नहि हाँ हाँ। हाँ? ओकरा से फसल है तोहर बेटी एहन बात बजै तोरा है हम सुन पढ़ल लिखल होशगर है एहन बात बजै तू तोरा विश्वास नहि विश्वास केना नहि ने विश्वास होया? होतै हमरा हाँ? केना विश्वास होतै बोल तऽ तू प्रूफ देखा देबो की प्रूफ हो तोरा झूठो के कलंक वाला बात छै के प्रूफ देखा देबो तऽ विश्वास करबा ना हाँ? अरे कथी प्रूफ है देखा ना कथी प्रूफ है तू झूठ बोलै छै तू कहलियो कि समझावा अपन बेटी के देखी ई कलंक नहीं दी करो दोषी दोसर बेटी के माने हम कलंक दै तऽ छी कलंक केना देने गेल तू पूरा गांव में धीरे आँखि से देखला हन हम कोई देखलियै ना सबूत हौ हमरो कोई कहलकै हमरे कोई दोस्त कहलकै कहलकै। कौआ कान लेने अपन कान निहारते कि कौआ के निहारते हाँ तो जे जब पता चलतो ना तब पता चलते पता दू झूठ फूस बजलक हन हम नहीं चिन्है छौ तू हमरा हम झूठ बोलै छी ना झूठ नहीं बोल छी तू हम कहलियै कि ऊपर कहि दै छै कि काका अपन के काका काका समझा लेते अपन बेटी के एना की होय कि आ, तोहर बेटी के देखतो दोसरो करतै देख एहन बात बजा ना तऽ बुझियो हम हम करै खराब छी बात भऽ जेतौ तब ना। एना गांव समाज खराब हो जाए बेसी लब लब केला तो हमरा बेटी के उड़े बाउरे तऽ नहीं लड़का कहीं के काकी के कहो या तो बेटी के कहो समझाबा अरे की समझे रे हम कोनो बात बुझते नहीं छियै हाँ, तऽ एकरा देखला से हमर बहिन सब खराब होते तोर बहन क्या खराब होते रे एक तुरिया है ना साथ मिले है कि नहीं खराब मिले है खराब हाँ? होते झूठ फूस के जैसे बदनाम माने करे अच्छा बात कहै छै तो तोरा माने खराब लागे है कहले तो कि हमरा काका कुछ है मालूमे नहीं है तू झूठो के जे आरोप लगबै छी तू तऽ घर से निकलबा काम करे छै तऽ की मालूम रहतो बेटी की गुल खाय है आँय? फेर तऽ यो बेटा गुल खिलाए वाला बात बैठा तू शाही गाछी में देखे अथी छोरा सब कहलकै कि देखे छियै कलुआ के आ सनेचरी के एक साथ मिले। अगर गलत साबित भऽ गेलो तऽ सोच ले हाँ तऽ बान्हि हाँ। के तेत में मारबो ने हाँ तऽ जे करिया से पेंटे में करिया। हगा मुता देबो से सोच ले हमरा बेटी के आरोप हाँ लगल तऽ तोरा हम वीडियो हो देबो हम घीच के देबो अगर विश्वास नहीं करबा ना आ नहीं तो जाके देखा एक बेर शाही गाछी में तब पता चल जाता तऽ उएह ने कहलो अगर सही बात नहीं निकललो तऽ बुझो जे की करबो से तू हाँ सोचि तऽ जे सकै छी। करिया जे मरा अभी कह समझाबै छी तऽ खराब लागे है हम तऽ काकिए के जाय वाला कहे जाइ छलियै कहै ले अच्छा ठीक छै हाँ तऽ मिल गेला रास्ता में तऽ कह देला चले भी बौआ ढना के आइए कोनो विचार नहि होइ छै एक भोरे निकलै छै एहि बेर के अबै छै तऽ की कहैत होतौ गाँव घरके लोक कि फलाना के जाइ बेटी छै केना बौआ बौआइत रहै छै सुन ने कहलियै वा आ ककरो अंगना घर नहि जो बुझले आ बियाह शादीके बात चलै छौ लड़का देखै छियै नीक घर बर भेटतौ तऽ बियाह दान भऽ जेतौ आब घरेमे रह नहि। बियाह होना बियाह के चर्चा चले लागै छै तऽ लड़की के बाहरा भीतर नहि जायके चाही हम कहलियौ ने हम बियाह शादी नहि करब बियाह शादी नहि करब हम नहि करबो बियाह ये दिमाग तिमाग ठीक छौ तोहर हमर दिमाग ठीक छै तोरा से दिमाग खराब छौ ये दिमाग ठीक छौ तोहर बियाह नहि करब बेटा चाही कि दू साल आरो रखबो तोरा हम अगर बियाह करबो करबी ना हाँ तऽ हम अपना पसंद से करबो ए हम सब मनुख रहियै जेहन से कह देलकै तेहन से कह के छियै कि नहि छियै तें ने आँय? झेलै छी आँय? की की हम झेलै सब छी अपने- हम की सब झेलै नहि छी करबै। हाँ। तोरा बाप के घेघ लटकल छौ कि हमरा घेघ लटकल छी की छी गार्जियन कहियो गलत डिसीजन नहि लै छी अपना बाल बच्चा के प्रति बुझले ठीक छै से पहिने कहि दै छियै तोरा जे करे के छौ कर लेकिन अगर हमर बियाह करबही तऽ एक बात कान खोल के सुनि ले या तऽ हमरा पसंद से हेतौ तभी हम बियाह करबो नहीं तऽ नहीं आ माय बाप के पसंद किछु नहि भेलै हम करबे ने करबो ए करबे नहि करै छौड़ीके चढ़ले कमानी रहै छै। आब तऽ धीरे धीरे देखै छी 4 स्टेशन आगाँ बढ़ल जाइ छी। बुढ़बा अबै छी तऽ कहै छी जते जल्दी भऽ सके एकर बियाह दान कऽ के हटबै। की भेल, मुँह लटकल है? मुँह केना नहि लटकल रहत से पहिले कहाँ कहू। गेल छलियै से? हिनके घरे गेल छलियनि। की बात? इएह सब ने कहलखिन जे लड़का देखै लए। हाँ, लड़का देखते कहने रही। हैं? हाँ। तऽ लड़का देखलियै आ देखलियै गेलियै कत ने। बढ़िया लड़का है? हाँ। पढ़ल लिखल? पढ़ल लिखल छै, टीचर छै लड़का। अच्छा, तऽ बढ़िया बात। आ उएह बात जे हिनका कनियाके कहलियै ने तऽ ओ हमरा साथे झगड़ा केलखिन हँ, ततेक गरियेलथि हँ जे कुछ कहौ के नहि। मतलब टीचर है लड़का, पढ़ल लिखल है, बढ़िया है, जब जॉब में है तो झगड़ा कर लेके कहाँ से? उएह ने, कोनो एहि वजह होतै दुआरे। ने। ओजह की छै, ओहि लड़काके शादी भेल छलै बुझलखिन, तऽ कनिके दिन शादी भेलै आ दूगो बच्चा छै, तऽ कनिया किछुमे अथी भेलै, खतम भऽ गेलै। तऽ आब ओहिके चलते ओ तऽ एना नहि रहतै, शादी तऽ ओ कतहु करबे करतै। हमरा कहलकै जे एना एना कोनो एगो नीक लड़की छै तऽ हमरा कहू, तऽ हम कहलियै ठीक छै, एना एना कहने छलखिन तऽ हम बता देबै जाकऽ, ओ करथिन तब ने। आब ताहि खातिर ओ हमरा साथे एते झगड़ा केलखिन, एते गरियलखिन। ई ठीक बात भेलै? हिनका नहि करैके छनि तऽ नहि ने करथिन कि गारि पड़थिन से कहू तऽ पहिले। अहाँ लड़का के नाम कहलिए, सुनलिए, बढ़िया लगले, टीचर है। हाँ। लेकिन लड़की मरि गेलै, हुनकर पत्नी मरि गेलै, हाँ, दूगो बच्चा हाँ, है। हाँ। ई आ हमर लड़की है कुमार, तऽ कोनो 10 साल पढ़ल के लिखल बच्चा तऽ नहि, नहि नहि, छै। ई अहाँके 10 शोभा साल दैया? शादी के नहि भेलै से अगर पहिले कहू अहाँके तऽ। अगर ओहन भऽ जाय, अगर बचिया है, अहाँ अपना बचिया के अगर कहबै हम दू तीन लड़का से करबै अहाँ? दो तीन लड़का से नहि करबै, लेकिन जेहन जे रहै छै तऽ ओहि आदमी के समाज सुनू। के बताबै छै, मोन होइ समाज छै तऽ फिर करै ई छै, बात नहि ई मोन गलत होइ बात छै तऽ हमरा। नहि करै। गलत ई बात गलत की बात भेलै भेलै, हैं? हैं? इहो हिनके हमरा वएह जमीन जथा बात नहि होइ है, छनि, इएह लग हैं? होइ छनि। इएह सब हैं? करै छी। जमीन जथा दू बाप रे दूगो बाप, बाल बच्चा पाटन कुमार पोछन पूरा। कुमार लड़की के हम दू तीन लड़का से कऽ दियनि। कुमार अहाँ कहलक लड़की नीक के लड़का तऽ। खोलबै, नीक भऽ गेलै के दू तीन लड़का तऽ नीक हैं? नहि छै दूगो ओ। बच्चा वाला? ओकरा देखियथिन केहन सुंदर बियाह, केहन? हिनका बेटी सब ए, नीक कनिया दू हेतै। कट्ठा जमीन बेचबै ने, बुझलखिन? 20 लाख रुपया, 20 लाख में अच्छा। 10 लाख दहेज देबै, आ 20 ओकरो से लाख बढ़िया कऽ में। लेबै हम। हमहूँ देखबै, डॉक्टर से समाज कऽ में लेबै। हमहूँ रहबै, डॉक्टर इंजीनियर लड़का से कऽ खोजबै। लिहैत, डॉक्टर लड़का के बात देब। करै छी। ना, यहाँ बैंकक मैनेजर से कऽ ओ तऽ लिहैत। अहाँके कुछ नहि केलक। हाँ, कुछ ओतऽ नहि तऽ अहाँके केलक। झाड़ू से मारे के तब हमरा अहाँके निकालत झाड़ू ना से से। हमही झड़ुआ ए, देबै, अहाँ से झड़ुआ बुझल- देबै। हिनको एहन झड़ुआ बात किया देबै, बजलियै अहाँ? दुनू के किया ने किया बाजबै, बजबै किया ने अहाँ? बाजबै, आँय? दू तीन लड़का, दू तीन लड़का, दू तीन जरा लड़का। सा भी एक बेर जेना शर्म नहि केहन भेल। रहत केहन पाइ वाला, अथी पाइ वाला वाला जे कथी छियै करता अहाँके? जे पाइ वाला नहि छियै? देख ले जे की देख लेबै? की देख लेबै? रहत हैं? ना तऽ भागिए पड़ा के कतौ भाग भागि जायत। फेर एहन बात बियाह नहि, नहि भागे कयल पड़ा हैत। वाला बात कथी नहि लिअ। उगरे छपट कथी ले? खानदान नहि बुझल की? उगरे, भागि गेलै। बड़का खानदान खानदान छल। कथी? जा उड़रा उड़ी के खानदान या बड़ आ, नीक अपने छी खानदान उड़ाउड़ी या। के के खानदान के, हम नहि छी, हैं? मुँह से एहन बात बात बजै छी। करू, हाँ, जुबान खींच हाँ, जुबान लेब, हो से खींच कह लेब। दै छी। तऽ जुबान खींच लेब ओ तऽ सीधा। हमरे परिवार से बर्दाश्त कऽ रहल। आ, परिवार बुझि गेलियै? भरि गाम से लड़ रहा भरि गाम से- जाइए ताहि दुआरे। अहाँ सब सन एकदम छोड़ि देलक, वएह बहुत भऽ गेलै, बुझलियै? कथी छोड़ि देलक? नहि तऽ हैं? अहाँके तऽ जे कथी ओतै- छोड़ि देलक? एहन भाषा किया बजलियै? कथी कहियो अहाँ भाषा बजिते छियै भाषा? बजलियै? किया नहि किया बजलियै दू तीन बजबै? लड़का? किया कहलियै दू तीन लड़का हमरा बियाह किया करलै? कहलक बियाह दूगो बच्चा वाला से? लड़का देखले? हैं? किया कहलक? लड़का कहलक कुमार जे तऽ जकरा जे अथी भेलै से कहलकै, अहाँके तऽ बियाह नहि करा देलक लोक जे अहाँ एना दुनू प्राणी लड़ै छी। अहाँके कहलक हैं? कुमार लड़का देखे ला, अहाँ दू तीन लड़का देखै लगलियै ला, जे अच्छा। दू तीन लड़का हमरा है, नहि कहने रहै जे दूगो बच्चा जे है, कुमार लड़का देखै ला कि मास्टर दू है। तीन लड़का देखै ला, मास्टर छै, रहतै मास्टर तऽ तऽ नहि मास्टर है तऽ पढ़तै। अहाँके कुमार नहि कहली। हैं? हम जे जगह 10 लाख कुमार तिलक नहि देबै, कहलहुँ, 10 लाख गाड़ी तिलक देबै, देबै। तऽ हमरा चाही कनि आ ओकरा कुमार लड़का नहि ने। तिलक देतै? ओ के देतै तिलक तिलक? सब बियाह ए, देतै? ओकरा तिलक देतै, आब तिलक दू दूगो नहि बच्चा देतै। लाख तिलक देतै। आँखि फाड़ि हमरा कऽ हाथी देखा कर देबै जे केहन आँखि बियाह फाड़ि हेतै के से। देखा दै छी दा, अहाँके। केहन सुंदर लड़की हेतै अहाँके से। अथी आब ककरो आइ के बेटा बाद के हम चर्चा नहि कलंक नहि करब। दियौ, बुझलियै? आ कुछ नहि लगैयौ जे बियाह कलंक नहि हेतै। कलंक तऽ अहाँ हमरा बेटी के लगा के? रहल छी। अच्छा, हैं, जे दू तीन बाप लड़का से रे कऽ लिअ। बाप, कलंक बाप रे लगा बाप, रहल माय के छियनि माय कऽ रहल छी। बेटी के, तहन अहाँके कियाक? समझा देलहुँ, एहन बात के नहि बाजब। अच्छा, बुझि हमरा लिअ। नहि कहब लड़का हँ, देखै लए। लड़का जहन बेटी के नहि होइए बियाह तऽ सबके कहने फिरै छियै जे की कहै छै हमरा लड़का से देखो, लड़का देखू। अरे कहने आँय? तऽ सबके समाज में कहे जे तऽ कनि नीक समाज में सबके नीक नीक घर बर बेटा लोक देखबै, कहै छै तऽ लड़का नीक लड़ाइ देखबै, पढ़ल लिखल देखबै, सब कहे। तऽ लड़ाइ नहि करै छै अहाँ दुनू प्राणी जकाँ। अहाँ नहि नहि कहते के? दू तीन लड़का जे है से दू तीन कऽ लिअ। लड़का जे ए, कऽ लिअ, आइ के बाद जे कऽ बजली लिअ, बजली। के अहूँ ओहिके बाद हमरा नहि कहल कर। पता नहि प्यारके दुश्मन बनि कऽ एकदमसँ लगै छै सब खराब भऽ जाइ छै। बाहर तऽ बाहर, घरोके लोक जीनाइ हराम कयने छै। बाल बच्चाके की खुशी छै की नहि छै एक बेर गार्जियन जानैके जरूरत नहि समझै छै। की हाल ये? की कहू, हम तऽ डराइत डराइत एलियै, बुझलियै? अभी हमरा रास्तामे फुचका मिल गेल रहै। ओ कहै छै हाँ, ओ छोड़ा ने है। हाँ हाँ, कहियौ ने। छोड़ा हमरा कहै छलै भैया एना एना सुनै छियै। आब पता नहि के छोड़ाके नाम लेलक, कोइ बुझाइ देख लेलक अपना आरके मिले, बुझलियै? ओहि दुआरे सोचै छी कि आब ई एना प्यार मोहब्बत कहिया तक करब। सुनू, वएह बात कहै लए हमहूँ अहाँके बोलेने रही। ठीक ने? हमरा घरमे हमर माय बाप पागल भऽ गेलै। कमसँ कम देखियौ, बच्चोके खुशी जानैके चाही ने जे बच्चा हमर कहाँ खुश रहतै। हम मानै छी अगर हमरा हुर के परिये से हमरा हमर माय बाप कऽ देतै, चाहे राजे महाराजा लगन जाके बियाह कऽ देतै। आ जब हम ओकरा संग खुशे नहि रहबै बस, तऽ बस। कोन फायदा? तऽ उएह दुआरे। लेकिन नहि, माय बाप एकदम से पागल भेल छै हमर बियाह करै लए, बुझियौ सेट उट सब कऽ रहल छै। ओ छोड़ू टेंशन, हमरा से शादी करबै ने? आँय? प्यार हम कथी लए करै छी से कहू। तऽ अगर जब बस, शादी अहाँ से नहि हँसू। करे के रहै तऽ आब- माय बाप से ने माय आब बाप के बात हंसे के लगै दिन छै एलै ने। आब माय बाप के छोड़ू, सबके भूलू आ कनि हंसि दियौ। केना हँसि दियै? ए आँय? कनि कहाँ के- हंसि के कहू, कनि कैस के कहू, ये कनि हंसि के कहू, कनि कैस के कहू, बता दियौ ने सबके, बेकार डरै छी ये शनिचरी जे हमरा सँ प्यार करै छी। सुनू ने, जेना अभी हँसै खेलै छलियै एनाहिते जिन्दगी अगर चाहै छी सवारी तऽ प्लान एहन बना के अपना आर भागि चलै छी, बुझलियै? एना अहाँ हमरा मनके बात छीन लेलियै। सुनू ने, एगो काम करै छी, अखन अगर भगबै तऽ कोइ ने कोइ देखतै तऽ फेर पीछा कऽ लेत। रातिमे हम कहुना कऽ हम अपन सामान तामान घरसँ निकालै छियै, ठीक ने? कोनो बहाने, आ बस साँझमे प्लान फिट रखू आ दुनू आदमी तऽ निकलि देखियौ जेबै। रातिमे 8 बजे जे हम चौक पर भेटब, हम अपन पूरा बैग तैग तैयार कऽ लेब, अहूँके जे जेना मिले सब चीज लऽ के आ सीधे चलि जाइके, बुझलियै? आ कोइ बुझै नहि ओहन टाइपसँ। कोइ नहि बुझतै। अहाँ अपना दोस्त सबसँ बात कऽ लेब जे कतहु फिर रातिमे ठहरैके व्यवस्था होइके ने चाही। हमरा तुरन्ते कतऽ जेबै? हमरा मालूम है, पटनामे हमर एगो दोस्त रहै है, पहिले पटनेमे रहब तब वहाँसँ दिल्ली घसक चलब। ठीक छै, आब ज्यादा समय नहि लगेबै, बुझलियै? सबके अभी नजर छै अपने सब पर, है ने? हाँ तऽ जाउ। आ ओ छोड़ा कहाँ दुन कहलकै जे हम देखबऽ पकड़बऽ, तऽ हमरा ओकरा पर ज्यादा शक होइए। ए अगर अकेला ओ छोड़ा आबि गेलै ने तऽ कुचि देबै ई हेठ। अहाँ टेंशन किया लै छी? अहाँके भगा कऽ छोड़ेके फंसा देबै। नहि नहि, ओते आब नहि करब, आब सीधे बुझियौ ने, ककरो पता है नहि चलै दैके। ठीक छै, जाउ। जाउ, जाउ, बाय।